हमरा बजा के नहि लए जो। अरे दरिद्र छौ तोहर नैहर आ तोहर माय बाप। हैं, जाओ तऽ 2 दिन तरुआ तरकारी आ तेसर दिन से जे छै से फुलेलहा चूड़ा में चीनी आ नून दऽ के आ देखली दलिदर छै तऽ केला जाइ छै? हाँ? से पहिले कहो ने, ओतऽ जाइ छी ठूसै लए जे कहुना तरुआ तर माछ मांस हमरा चिकन मटन आनि कऽ दिया, कथी लए जाइ छै से कहो ने पहिले। आँखि में हैं? ढेसर रहो, भोर में देखली ही जे चूड़ा चीनी जमा के लोग दै छै, चूड़ा चीनी आ नीम देने रहो। हैं, एहने सासुर तू हमरा लए जाइ छै? तऽ जमा एक दिन के होइ छै, 15-15 दिन, महीना महीना दिन जब बैठ के रहतै तऽ ककर बाप दिन छै, के खिएतै? हे खेता? हैं? महीना दिन तोरा एहिठाम महीना रहै दिन छौ, तोरा ओ तऽ एहिठाम तोरा रहै दुआरे छियौ। जाइ छी तें हमरा अपमान भऽ जाइए, नहि तऽ हम थूक फेंक देबै ओना सासुर पर। हम थूक हम जाय फेंकै चाहै छियै। छै। कहलकै जे कहलकै। अपना कोई थूक फेंकबे नहि करतै। अपना तैं के हमर तऽ भाय थूक बाप फेंकबे एक नहि दिन लए करतै। अबै छै तऽ जान पर भऽ जाइ है, कहै छै कखन जेतौ? हैं, एते खर्चा भऽ गेलौ आ हमरा एहिठिन जाइ है तऽ हमर तऽ माँ देखै छै तरुआ तरकारी फल्ला चिन्ना चिकन मटन सब है, चीज थोथी बंद कर। आनि कऽ दै छै। तरुआ थोथी बंद तरकारी कर दै छौ, करैया। फुलेला चूड़ा ओ संगे चरुआ चीनी दै छौ, सरुआ नून दै छौ, कहाँ के रहितै? अबै छै तरुआ तरकारी करै छै, दालि मे एको गो दालि नहि, जेना लगै छै पानि आ नून दऽ के जे छै ओकरा जे गरमा के दऽ दै छै आगाँ, तेहन तेहन काज करै छौ। कहै छौ अपन घर धए के रहै लए आ तऽ तहन कथी तू लए चलि जाइ जाइ छै? तऽ नहि दै छै हमरा माय बाप खाइयो ले, उल्टे उल्टे हमरा माय बाप के खिलाफ करैया तऽ हमरा माय कथी लए बाप जाइ है? नहि नहि टपो। हँ, तऽ कला नहि हमरा टपो नहि तऽ जाइया। तू जाइ छी तऽ हैं? तोरे ने हम बजबै लए जाइ छियौ, बजबै लए तें ने जाइ जाय छी। पड़ैया। हम अपने आबि हँ? जायब, नहि जा हमरा बजबै लए। अपने आबि जेबै? हाँ, अपने आबि अपने जेबै। आबि जायब। असगर जनानी अबै छै, असगर हाँ, जाइ हम छै। भाई के संग हँ, कऽ लेब, भाई अपन के। चलि आयब। उल्टा खाइयो लैया, उल्टा घूमे भरि के हाँ? हल्ला करैया जे नहि दैया खाइ लए, नहि दैया खाइ लए। हमरा माय बाप के खिलाफ करैत रहैया खाली। एकर माय बाप बड़ नीक, हमर माय बाप बड़ खराब। हमर नहि? माय बाप बड़ हैं? खराब। तोरा घर जकाँ हमर घर आ खानदान नहि छै। हमरा सब एहिठाम जर जनानी करो पुरुष संगे जाइ छै, पुरुष संगे अबै छै आ बेउदाम नहि छै, तें जाइ छियौ, बुझलिही कि नहि? अपन बेउदाम, खानदान के बड़ बचबै उदाम छी। केला, बड़ लगाम लखड़ाहर छथि। खिलाफ करै लए लोक के एहन लगाम अपने लगमे राखल करो। हमरा सबके यहाँ नहि छै हमर भाय बाप नहि जाइ छै ससुरारि आ दुनिया जहान करै लए। तोहर ई खाली खिलाफ पुराबै लए छथिन। चौक चौराहा हमरा ससुरारि में चौक खाय लए चौराहा। नहि दैया, खाली फलां झगड़ा चिल्लां। कराबै छौ। हैं? अखन जे हैं? बकरी चरवाहा जकाँ जे बकरी करै छै चरवाहा। से नहि तऽ केओ केओ करतौ देखै। ने बकरी चरवाहा जकाँ? आँखि बंद है आ तोरा लोकके। दुआरे हमरा जाय पड़ैया आ तू ओतऽ से कहै तोरा छै कि दुआरे नहि जाय आइ रुकू पड़ैया। ने काल्हि रुकू ने, जेना ओतऽ तू बड़का फैक्ट्री बनेने हुए जे रुकू रुकू आ रुकू नहि, तोरा सन सन मुँह केहन है अपन मुँह देख ने, भेष बजे गेल छलै, भेष बजे गेल छलै। अगिला बेर से नहि आ जइहें। उठे ने हो, भिख मांगा, भिख पैर मांगा, तोरा उठे भी कोनो चीज घुट्ठी के। तोड़ि देबौ, घुट्ठी तोड़ि देबौ अगिला बेर से तोरा नहि हम छोड़ गेलै देबौ, तऽ। तोरा छोड़ देबौ, तोरा कते छोड़ि इज्जत देबौ। करबौ से कह न हाँ। पहिले, जे कते इज्जत करबौ, जतबे आदमी के केल होइ छै ओतबे करै अगिला छै। बेर से हमरा टपिहे मारबी, ने। तोरो मारबौ, आब ने छोड़बौ। ई हम चूड़ा नून खाइ लए नहि जेबौ, चूड़ा आ नून पानि देलका वाला नहि दालि नहि जेबौ खाइ लए। खाइ लए। तोरा तऽ पानि नहि देतौ एते लोक। तोरा पानि नहि देतौ। पानि नहि देतौ लोक। दरिद्राहा कहीं के वही जो कतऽ सासुर कए लेलहुँ से कपार फूटल रहै हमर। कपार फूटल है हिनकर, सासुर कतऽ भऽ गेलनि ओ तो तऽ कोइ पुछबे नहि करतौ, थुकबे नहि करतौ से कह ने बियाह पहिले। तेहन तोहर बियाह मुँह कान करी छौ बुझि से। के आ पानि पीबी छानि के। पुरारी में बुझलियै जाइ कि छै नहि? घिढारी करै लए, ससुरारि जाइ है करै लए। कपार में सटि गेलै तऽ करबो की? अपन घर धए के रह, बुझली ने? आ कहियो जे छै से सासुरक अपन नैहर के गप केला तऽ दुनू घुट्ठी सरका देबो, बैसल रहिहे। हमर माँ छलै हाँ? सामने में, आता ओता बेइज्जती केलही है नहि? तोरा बताउ। नहि बेइज्जती करतौ? तोरा बेइज्जती करतौ, तोरा माय के बेइज्जती करतौ ओनाहिते जहिना हमरा करै छी माय के तेनाहिते। रे बुझली तोरी ने? के जेना हमरा बाप के बेइज्जती केलियै तेनाहिते तोरा बाप के करतौ बेइज्जती। अगर तऽ छुट्टी जे हरदम काटबिही तऽ दुखेतै तऽ लोक की करतै? ओकरा छुट्टी के मारतै कि नहि? ओ बात कहतै कि नहि? बात कहे ला जाय है, तहन? चुट्टी के मारे है, तू इनका हमरा- नून हे। चूड़ा दै छन खाय ला, इनका पकवान दर है, इनका उठा उठा के तू- पेट में मोर सुगर उसन उसन के हरदम खेते मोचरुआ कहाँ के रहितै। तू हमरा चुपचाप कान में कहि देते जे भऽ गेलै कान एक में दिन कहि चलि देतै। जाओ। तू आब कहै जे- लायक छी जे हाँ? तोरा कहबौ ई से हम- पहिले कह, तू बैठ बैठ के ठूसै हाँ? छी, दोस्त बहिन के लऽ जाइ छी ओतऽ, उठा उठा के 10-10 दिन रहै छी तऽ ककर बाप दिन छै? अबे के तऽ तोरा दोस्त खेतौ? बहिन के जे कहै होतै छौ, आनै लए तोरा तऽ खातिर आनबौ घर नहि। घरारी जेतै, हमर माय बाप बेचै लए, नहि? आँय? घर घरारी बेचतै रे, बजर खसुआ सरा दुआ टूट तोरा गेल, से पहिले कह न। नहि उपाय छौ आँय? तऽ अपना माय बाप किया ने कहै छै जे किया अहाँ कहै छियै दोस्त बहिन के आनै लए? का कहै आनै लए छै? कहतौ तऽ हमरा लोक अपने सासुर कहै, नहि तू लैतै। अपने लऽ जाइ छी, तऽ अपने कथी लऽ लऽ जाइ भगा छी। देतौ? आँय? हम तऽ असगरो भगा जाइ देतौ? छियौ, सरा असगरो दुआ जाइ कहाँ छियौ के तऽ रहितन? खपर भुजा देल, तेलो नहि रहै छौ खपर भुजा मे। भुजा दै छन हाँ? लोक हिनका खाय लए, ओहो नहि देतौ, पानि नहि देतौ, अरे जमा गरम के पानि नहि देतौ लोक, रिफाइन में चाय नहि देतौ तोरा छानल लोक। हे, रिफाइन में छानल दै छै लोक। रिफाइन अरे में नहि। दै हाँ। छै छानल, जो ने ओतै जाके ठुसि लिहऽ, कसि लिहऽ, से किया कौन तोरा पहिले नैहर में कंसार में नैहर बजर में। गिर पड़ल रहौ? तोरे घर में तऽ? बजर खसि पड़लौ। कंसारो तोरे के घर चूड़ा में तोरा दैतौ। बहिन के यहाँ आगि लागि गेलौ। तोरा बहिन बुझलिही? खाली लड़ाइए टा मरती करऽ अबै बा छौ, कहाँ के रे, ठोर तोरा पटपटाबै छै दुआरे आ लड़ाइ करै छै। रास्ता में चल, चल, लोक चल, चल, चल। लड़ैत जाय आ टटी चल। बा के नहि जायब। जायब हम। नहि जायब। नहि जायब। नहि जेबै तऽ मुड़िए रगड़ि देबौ एहिठाम। देखी मुड़ी रगड़ि के रगड़ि केहन के। होइ छै से तोरा खाली छोड़ दै झगड़ा छियौ। फुराइ छै जते ने। तोहर इज्जत करै छी तते तू हमरा साथे लड़ै छी बैठ कऽ, अते तू नाक दम इज्जत ठेका करै देने छी। छै हमरा। जेना दिन ओतऽ ई राति लड़ै घर है, दुआर पेटे होटल सर बनेने धरमे छथि, छनि। हिनका जाइ सभक छथिन। पेट भरे है आ तोरा पेट में बज्जर खसल। कोसलैती करै लए जाइ छथिन। के भरतौ से कह न पहिले। तोरा 5 लाख के कोसलैती छौ नैहर में, जे जाइ छी नैहर में कोसलैती करै लए। जेबै नै। हाँ। हम जाइ छी। हमर हमर नहीं हरे, हम जेबै। हाँ, तू हमर कथी लए घर जेबही? चलबै तू की छी। करले? तोहर के छौ जे तू अरे जेबही? रुपैआ तू झाड़ि झाड़ि बेइज्जती करले रे मरकी बा सारा दुआ। गा हैं? पैसा बेइज्जती गाछ करले? झाड़ि झाड़ि के हमर घर हैं? चलबै छी। खिलाफ घर करेला तू जेबही सारा हम्म। दुआ नै टाटी वाला से अरे कह बा ना पहिले। तऽ जकर अपमान हेतै से तोरा कहतौ ने। अपमान हैं? हिनका करे मुँह हन जाबि के रहतै। अपमान मुँह दाबि के आ हिनका मन कहतै करे वाला छी। कर कुटुम जाए है एक दिन ला दू दिन ला, जमा जाए है एक दिन ला दू दिन ला, ओकर इज्जत करे छै, ओकर व्यवहार होइ छै। दस दस महीना महीना दिन बैठ के रहबी तऽ तऽ के तू तोरा किया रहै छी महीना जे दिन? घर में हेतै तऽ हम रहबै हाँ। नहि, हम बेटी हाँ, छियै। तऽ ताहि दुआरे हमरा रहऽ पड़ैया। हम कहाँ कहै छियै जे हाँ? हमरा एना दै है, तोहर ओना दै है, रखवारी दुआरे रहऽ पड़ै, रखवारी दुआरे। दुआरे बड़ हम भागल जाइ छियै, हम उड़ल जाइ हमरा छियै। कोनो आया उपाय नहि यऽ? रखवारी करे है मोचर अपन बहिन भागि गेलो से देखी के पहिले सरद हुआ। तहन? हमर कुल खानदान हाँ। नहि एहन तोरा खानदान जकाँ, बुझली ने? टाटू बहिन। बा कहाँ के नहि तऽ हरदम बहिन लठवा एना वाला जाइ छौ मरे वाला। असगरे। हैं? सरद दुआरे एगो तऽ कुकुरो बिलाड़ि नहि संग मे रहै छौ, तहिना तू हमरा बुझै कुकुर छै। बिलाइ ने संग में रहै व्यवस्था छौ। व्यवस्था से ये हमरा कतौ जाइ जाय छथिन, देबू। ओगरबाही करे अरे ला, नैहर भागल नहि जाय जाइ छियै देबू। कहाँ दिन। आब नैहर तोरा लठवा जाइए वाला देबू। रहितन। तोरा कहने दोसर ठाम जेबै तू। ने, हमर नैहर है, हम जेबै, लेकिन हाँ। तू नहि जेबही हमरा तू नैहर। बेटी ओहिठाम जो, तू नैहर नहि नहि जो। जेबही। बेटी नैहर जेबही, एहिठिन घुट्टी जाइ छै। सरका देबौ। वएह ने तोरा खानदान में तऽ वएह हो जे बेटी एठिन जाय। कहने रहे ओ जे कनिया देखे ले चली हन आ पता हाँ, नहीं चल, चल, एखन तक चल, चल, नहि चल। एलै हन। की बात सारा धुआ कहाँ के अरे, रहतन हिनका की कतऽ अहाँ होइ सब छनि किया कहाँ करै दिन। छी कतऽ जाइ छी? घुसैला नहि दै छनि हिनका। हाँ चुप, पहिने तू बात के बुझह। हम गेलहुँ सासुर सुनि ई लिअ बेर ओकर बेर बात, तखन हे, हम कहब। हाँ, कथी चुप ई हो? महीना में चाहत जे 3 बेर के जाय। आब हमरा खानदान में तऽ असगर केओ जाय नहि यऽ, हमरा ओते छुट्टी नहि, आ तहन कहत जे महीना महीना भरि रहब। एकर हमरा रखवाली करै दुआरे ओतऽ रहऽ पड़ैया। 2 दिन गेलहुँ तऽ तरुआ तरकारी देलक, आ आइ भोरमे जे छै से हमरा जलखैमे चूड़ा नून आ चीनी। कहू तऽ हम खेनैयो छी। अहूँ हर जगह घिनाबै छी आ सासुर गेलियै कहू अहाँके जी नहि समटल यऽ, कतेक जिबला छी अहाँ। आब कह जे जमे सासुरो में जाके अहाँ माछे एगो मांस चीज तरुए सुनू, तरकारी एकर राखै छी। एकर बात तऽ सुनि लेलियै कि नहि? आब हमर बात सुनू, ई की करै छै से। मेहमान छियै एक दिन के दू दिन के, से पहिले कहू 4 दिन के 5 दिन के, ई जाके जते दिन हम रहबै तते दिन बैठ कऽ रहै छै। से किया ने रहबै? जे है अहाँ किया ने जुड़तै अपना घर में रहै छी से तऽ कहू। जे है जुड़तै से है ने। हमरा माँ के मोन खराब छलै तऽ हमरा कहलकै, हमर भौजी नहि छलै घरमे, तऽ कहलकै कि जे आबि कऽ कनि हमरा सेवा सुतर कऽ दे तखन छी, तू छी, अइहे। अहूँ सब लेकिन आ नाक से कान कटाबै दोस छी। महीम के लऽ कऽ जाइ है, बुझलियै? आ तहन बैठ बैठ कऽ ओतऽ खाइ छै। कहू ई जमाए के छिच्छा देखियौ है? देखियौ आँय? दोस्त महिम के लए के जमाए जेबै। के मारै छी कहू तऽ चौक पर जे लोक सब देखत तऽ की कहत? हमरा माँ मारबै के की तऽ सामने में ओनाही ई हाफ डिप सुनू के लेल ना, लए लै नहि छियै हम। कानू चुप हो। हमरा अरे? माँ के सामने में ई एतेक बेइज्जती केलकै, ओ कहै छै नून चूड़ा देले हमरा खाय लए, तोरा दुआर पर नहि एबो, फेंक देलकै हन उठा कऽ, बुझलियै? हमरा देख बाबूजी के बेइज्जती की केलकै अहाँ हन ई। मतलब अरे कतबो बूढ़ भए जेतै तऽ नून चूड़ा देतै जमा के लोक। अहाँके आदत अखन हाँ? तक नहि ई छूटल कोनो हँ? गप भेलै? अहाँ खाली सब पेट दिन में कहिया एकरा हमरा ई किया खाय पड़ैया? जैं ई रहैया मोगिया तैं हमरा रहऽ पड़ैया। अहाँ अपना हाँ? घर में रखियौ, अपना घर मानियौ। हम घर कहै छियै नहि जो, हमरा कमी यऽ भेलै तू बहुत के गेलै जेना कोसलैती होय बड़का तऽ ओतऽ। हुनकर नैहर छी, हुनका जाय दियौ, अहाँ के जाइ छी पीछा पीछा? हरदम लोक नैहरे जेतै? भेलै अपन जवानी रहै, धिया पुता छोट रहै तऽ एकरा गेलै, बज्जर आ हरदम ई जेबे खसलै, करतै से केना हेतै? आगि कोनो गप भेलै? अहूँ तऽ तैं बुझियौ जाइ। चुप चुपचाप रहू। कहू तऽ केना कानै छथिन ई? देखने रास्ता में भर अरे तऽ रास्ता नखरा हमरा छियै। एला छड़ी अहिना लगा नखरा कऽ करत। ओतऽ ओतऽ मारबो हे ने केलक। आइ तऽ हम तमसायल रही, आइ तऽ देलियै 2 सटको देलियै, कथी लेकिन लए नहि करै छी? लेकिन ओनाहु ई जे छै ने से लोक के बुझबै लेकिन दुआरे। अहूँके जी ने बड़ बहसल यऽ, 72 हाथ के जे लोक कहै एकरा छै, जी में छै से अति यऽ बिरखी अहाँके। भऽ गेलै, ताहि हँ, दुआरे देखौ एकरा तऽ एना होइ देखौ। छै। नीक नीक खाय दुआरे हम जे एकरा गिरा रहल बिरखी छी। भऽ अरे गेलै हम जी एकरा में। कहै छियै तऽ एकरा तऽ हम चुपचाप रहू। कहबे करबै ने, मनुख तऽ ककरो कहतै ने चुपचाप रहू। जे हमरा की कमी भेल, आ ताहि दुआरे ई नखरा करऽ लागत। लोक चुप, कना के चुप। बुझते ना, ई नहि कहतै जे हम किया एहिठाम डागारऽ जाइ छी, हमर हम ओहिठाम जाइ छियै, बपौती काज राखल से यऽ। जाइ छियै, नहि लड़ाइ नहि काज से करू, जाइ एखन छियै। से बियाह भेलै काज से हमरा जाइ एहिठाम। छी, तू ओतऽ लोक सब फैक्ट्री छै, लगेने कतेक छी। खिस्सा करत। आँय? हँ, हम हाँ। लगाबै छियै। लोक सब छै हमर बहुत पहुँच तू सब छै, मैनेजर खिस्सा छी। करत। एकरा तकर लाज है से चुप कहू अहीं ने, चुप भऽ एकरा जाउ ने। नहि लाज एक आदमी तकर। चुप हेबै तखने ने चुप हेती। अहीं चुप हो जाउ, कोनो बात भय रास्ता झगड़ा करे देला, बड़ो रास्ता तोहर बाप झगड़ा एना, करतौ तोहर ने? माय एना, कहू तऽ तोहर हर एना, जगह नौकर तोहर करबै एना। छी। हमरा घर में तोरा लड़ाइ तकलीफ हेतौ तऽ तू करे बजबिही ला ने। तू तऽ दै छी पूरा दुनिया के जे छै से उल्टा के लए चौथापन आनबी आबि गेलै अभी तक हाँ? जी नहि समटल है जी नहि समटल हमरे जी नहि अरे ई समटल सब दिन का जिबला है लोक के अपमान हेतै तऽ कहतै नहि हिनका मने गुड़क मारि धोकरा जानतै हमरा कपार में आगि लागल छलै जे ई मचरुआ कतऽ हिनकर से कनि साटि आदत छै, गेल, कनि नीक बुझलियै नीक ने घर घरबैया हमरा लाठी करो आ हम किछु चुपचाप बजबो रहू नहि ने। करिए तू बड़ा एकरा अथी लाठी करी जाओ, करे, खाली अपने सुनियो ने बात कनि। चुपचाप रहू चल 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 हम जाइ छी अगिला बेर से गेल जल्दी चल हमरा आगि लागल घरे छौ देखा दै छियौ जहना हमरा हाँ। की कहै छै बकरी चरबा जकाँ तू हमरा पिटने जाइ छी तेनाहिते तोरा नहि छोड़बौ आइ। तू से तू चल बेइज्जती पहिले, हमरा करबाबै गाँव छें। में मुँह नहि रहत वो कतौ तू बजै वला, बेइज्जती बुझलिही करबाबै ने? छें। सब कहतौ जे फलामा के मारल तोरा आनै दुआरे हमरा चल ओतऽ पहिले, बेइज्जती तोरा बड होइया इज्जत केलियौ हम अपमान आब नहि होइया तोहर इज्जत करबौ से तू सोच ले अपना पहिले। घर मे रह तोरा हम नीमक रोटी दै छियौ खाय लए आ ओहिठाम घी घेवर दै छौ जे दुआरे तोरा जाइ छी घर में बज्जर खसल हो तोरा घर में आगि तोरा लागल छौ घर तोरा में घर में आगि लागल। कथी छौ से कह न पहिले जे आब नहि रहता की नहि कुत्ता तोरा लाज वाला- नहि हेतौ जे हमरा नहि राजबी कुत्ता वाला छिच्छा भए गेलो है दौड़ल जाइ छै ताहिठाम दौड़ल जाइ छै जेबै बकौची नहि छै। अपना बाप के घर जाइ छियै हाँ। दोसर के घर जाइ छियै हिनका से जमीन कह न देने पहिले। छनि खोंइछ आँय? मे जकरा जाइ छथिन उपजबै लए बटेदार से ओ पैसा लै लए वएह अपन चाहै जमीन छी के। जे खोंइछ में जमीन आँय? देलक खोंइछ में जमीन देलक। तोहर जमीन कथी बारे पथरवा लिख के लऽ गेलो मरकी हमर जमीन हमर जमीन दै छी रखले छै।